हेलो यूट्यूब फैमिली, तऽ की हाल चाल? Welcome back to Kushwaha blog channel. तऽ अभी छै सुबह सुबह के टाइम और अहाँ सबके बता दी आइ छै छठि, ताहि दुआरे जा रहल छी हमसब नदी में घाट बनबै लए। और ई देखियौ कोदारि, और अखन जा रहल छी नदी के तरफ, तऽ देखबै छी नदी के किनार के नजारा। बनल रहे ब्लॉग में, चैनल के सब्सक्राइब कर देबे और ब्लॉग के लाइक कर देबे और ज्यादा से ज्यादा शेयर कर देबे। जय छठी मैया। अभी देख रहल छियै सुबह सुबह के टाइम छै और पूरा गाछी वृक्षी पूरा हरा भरा छै और ठंडा से लागि रहल छै। जा रहल छी अभी नदी किनार के तरफ। तब बनल रहबै ब्लॉग में। और देख रहल छियै पूरा ओस से पूरा भीजल छै, देख रहल छियै जैकेट पर गिरे छै, पूरा भीज रहल छै। और ई ब्लॉग के बाद एकटा और ब्लॉग बनायब शाम के टाइम के। और केकरा केकरा नदी में छठि होइया कमेंट में जरूर बतायब। देखे छियै सूरज देवो निकले वाला छै कुछ देर में। लेकिन नदी के छठि के अलगे मजा छै, एकदम मेला जकाँ भीड़ लागल रहै छै, जाहिमे हमसब जाइ छी। ओहोमे माथा पर दौरा या पथिया उठा कऽ घाट तक, ओ मजा कुछ और छै। और कन्हा पर कुसियार लऽ कऽ जाइमे घाट तक जाइमे जे मजा छै, ओ घर पर जे छठि होइ छै ओकर मजा नहि छै। ताहि दुआरे हमसब धारमे जाइ छी, भले ही एतऽ से लमसम 1 किलोमीटर दूर छै, लेकिन धारमे जाइ छै कैला तऽ ओतऽ एकदम मेला जकाँ लागल रहै छै, खूब भीड़, लगभग 2000 4000 आदमीके जनसंख्या ओतऽ रहै छै। ए बाटे है जाए वाला। तऽ अभी हम पहुँच गेल छी कमला नदीके किनार पर और ई देख रहल छियै ई छै कमला नदी, जाहिमे हमसब अखन एहिया घाट बनेबै और कुछ बनि गेल छै। देख रहल छियै चारू तरफ एम्हरो घाट बनल छै, ओहि साइड है खरहौर और बाकी एम्हरो पूरा घाट बनल। देख रहल छियै कते आदमी छै एहिमे। पूरा आदमी भरल छै और एगो भाई साहब यह घाट बना रहल छै। और शाम में इहो से ज्यादा भीड़ रहते, एकदम मेला जगह, चारों तरफ आदमी, ओहो पार के इहो पार के पूरा धार भरल रहते। देख रहल छे घाट बन के पूरा तैयार भ गेले। अब हम सब घर जाय के लेल तैयार है, कैलाकि घाट के काम भ गेले और घर पर काम सब है। देख रहल छे पूरा तैयार है। उम्हर केलो तेला बहुत आदमी गारि देने है। पूरा घाट तैयार भ चुकले। तऽ फाइनली हम अखन घाट बना कऽ चलि एलियै और जा रहल छी घर। तऽ बाकीके देखायब अहाँके हम अगिला ब्लॉगमे छठि पूजा। तब तक के लेल बाय बाय। हमरा चैनलके जे सब सब्सक्राइब नहि केलियै कऽ देबै और ब्लॉगके शेयर कऽ देबै। तऽ मिलै छी फेरसँ कोनो अगिला ब्लॉगमे। कोनो नहि छठि पूजा वाला ब्लॉगमे।